कैला? ओ कल में भिड़बै अहाँ सब तऽ फेरो छुआ नहि जेबै। अरे वाह, कल में भिड़बै तऽ हम छुआ जेबै? हाँ। ई केना? हमरा सबसँ अहाँ सब बहुते दूर दूर रहै छी ने, तऽ ओ हमर कल है। कथी? नहि बुझली। ओ हमर कल है, ओहिमे अहाँ पानी पियब तऽ अहाँ छुआ जायब। हे, तेना कहूँ भेलै या? पानी कोई कतौ पिया सकैया, कल से कोई नहीं छुआए है। ई जे से हमरा नहीं सिखाओ। हम पढ़ल लिखल लोग छी, हम कोनो अनपढ़ गवार छी? फुआ। कते निमन है ई सब। कहलिए कथी है? हाँ। पानी पिए में दिक्कत हुआ, पूरा जूता भीजिया, कनी कल चला दे। हम? हाँ, यू यू। ठीक है। हाँ, तऽ आ कनी इहो सब हटा देब। हटा दै छी। कोनो पड़ि जेतै। ऐ हाँ। बाप रे, कते गर्मी लगल छै। ई कल के पानी जे पी लेलियै, जना भैया छाती जुड़ा गेल। कनी एक बेर आर चला, एक बेर आर। आह, आब बुझाइया मन के ठंडक मिल गेल। बहुत बहुत धन्यवाद अपने के, बहुत बहुत। हम उठा लेब, हे हम उठा लेब। बहुत बहुत धन्यवाद। तेनी की साहेब है, हमरा सबके कल पर पानियो पिलकै आ हमही चला देलियै। आ कते कोई रास्ता पर जाइ है तऽ तकबो नहि करैत रही हमरा सब पर। आदमी बहुते सब सब रंग के है, लेकिन अइला पहले बैठल है। रूपवा तोरे नीर मोर धनिया, चांद लागेलू। गाड़ी का जरारी नया नवा से बांध मारेलू, बांध मारेलू। हाँ, नमूना टोल के छी नहीं? छी। ओहि दुआरे पुछलियै, देखने छलियै हम अहाँके। लिअ, कथी करै छियै ला? बकरी चराबै छी, नहि देखाय है? इहे दुनू है? हाँ। बकरी है कि बोकरा है? हेला बकवास करै छी, जाओ ना ओतऽ सँ। कत्ता हम जाब? जमीन अही के है से? जमीन बैठी नहीं है छलियै। हमर। बैठे दू ना। हेला आते जगह नहीं है से? दोसर जगह मोने नहीं लगता है, अहन बैठे के मन करिए। करी छी हम। है, जाओ ना अपना रास्ता से, हम अपन बकरी चरबै छी। अहाँ कथी कर छियै ला? अहूँ जाउ ने अपन रास्ता में। देखा में तऽ बड़ सुंदर छी, लेकिन बोली पूरा नहीं नीक है। हमर बोली एहने है। कनी प्यार से बाजू ने, नरम कऽ स्थिर से। कैला अहाँ हमर के छी से? कोई नहीं छी, लेकिन बनबा चाहब तऽ बनि जाय। हमरा कुछो नहीं है बनबऽ के। कैला ओना कऽ के बैठल छी? एला लोक देखते तऽ कथी कहतै? लोग कथी करते? मियाँ बीबी राजी तो क्या करेगा पाजी। एना नहीं करू ना। केस लेकिन अहाँ के बड़ी टाइट है, पूरा सीधे है। हमर सबके घुरमल घुरमल है। कथी नाम कथी है पहले से कहू त। हमर नाम कुछो है तऽ अहाँके कोन मतलब? आन दिना तऽ छुआई है, आइ केला हमरा देह में ना भिड़ी छियै? जैसे फटर फटर नहीं बाजू। देखू कान में के कते गम के है केस यौ। कोन शैम्पू लगेने छियै? ओना नहि कथी हम करै छियै एके थप्पड़ मारब ने जी एक रति बा जे पूछै छी ताहिके जवाब दू ने चुपचाप। कोन शैम्पू लगेने छियै? नहीं लगाबै छी। पहला हमर मन के गिराबै छी, नहीं लाज करू ना। के बेटी तोरा दे मुआ पर चुप रे रे हे बुआ, चल चल चल। रे सार रे। कथी रे? कल तो हमरा मारले रे सुधार, पहले मुंह चलो तब हाथ चले है। के हो, मताई हो कि बहिन हो? सार हमर कोई नहीं, लेकिन तू लकिता कथी कर हमरा बिना खेती में गाय बात पड़ी छले, मुंह दूसी छल त कथी हम छोड़ देबी रे सार? कुछ नहीं कहलिए, अपने मने हमरा जरा बदतमीजी करे लगलेगा। अपने मने केना कर खून बेगल? हां, बेगल दे ना, खून बेगल। हां ए सार, ए छौरी के लागी तू सार हमरा माइकल जैक्सन के कट में मारले। हा के है, ठीक है सार, भैया से सार से छोड़ देलियो, नहीं तो दोसर कोई रहते तो आज से सार के चिबा देती हम। हमरा सार टाइम आबत है सार। जो ना सार, कथी कल हमरा कैला एकरा सब से मुंह लगा ले छी? नहीं कुछ कहले, बकरी चरबै छलिए, ओनी साहब को गंदा गंदा बात कहै छले। हे, अहाँ टेंशन नहीं कर, उ सार है करी लुच्चा की छौरिया के अकेला देखे ना तो सार के दिमाग घूम जाए के, और वो हमरे से साइन हुई, दोसर केकरो से नहीं। धन्यवाद साहब, हाँ हमरा ही अंदर ही ना से बचा दिली। हमर काम ही है, हम गलत देखे नहीं सके छी, नहीं गलत बजै छियै, नहीं गलत देखे छी। जाओ ऐसे चल जाओ, बकरी चरबै छी तो ओना चोरी चराओ, एहि चोरी में नहीं रहो साला। आओ ना मर बहिन, केना मुँह सुटवार के बैठल छै? कथी भेल हुआ? आय, कथी भेल हुआ तोरा? कोना देखी तो कहना कहना बौआ, कथी भेल हुआ? झगड़ा लड़ाई भेल हुआ कतौ? केला कोनी है, गेल चली घास लाबो ना। हाँ। तो ओनी माँ एगो छोरा हमरा जरा जबरदस्ती करे चले, हाथ सब पकड़ लगले, गाल सब छुआ लगले। ये चलो नाम करो तो ये चलो। ओहि टोला के धनको अर्जुन छले, जबरदस्ती करे चले, हम कतनो भागे चली तो हाथ पकड़े चले हमार। कथी करबी भाई? आय धनिका मनिका के बेटा ओनाहिते रही बड़ बिगड़ल। तो बिगड़ल रहे तो केकरो मोटार बन की इज्जत पर हाथ डालता है? भाई हम तो गरीब छे, आय अखन गरीब के बात कोई नहीं बुझे है, सब धनिक के बात बुझे है। जकरा पास पैसा है ओकरा पास पावर है, आ हमरा तो कथी कमाई छे खटाई छे, जे चाउर दालि लबी वैसे खाई छे आ जीवन कटे है। तो तू ओकरा कुछो नहीं करबा? कथी करबी? अकेले नहीं जाओ तो कथी यार बांध लियो घास काटा लागे। तो कथी करबे बहिन? केस करबे, पंचायती बैठेबे? पंचायतियो जे बैठेबे तो सब ओकरे रहते, मेयर वार्डाध्यक्ष जते भी बड़का बड़का लोग है जे धनिके मनिक के बात सुनते, हमर तोहर बात एको गो नहीं सुनते। ताहि दुआरे ओ अबै नहीं तो साइड लागि जाइए। तो हम ही साइड लाग जाओ, लेकिन वो सब इनको विचार नहीं करते, ओकरा सबके दाई चार मांगे जाए चीज, वो सब परेशान करता है। कथी करबी? आय गरीबी जीवन है, नहीं बाहर जेबी नहीं काम धंधा करबी तो केना पेट चलतो? ताहि दुआरे ओकरा सबके टोकनाई टोकनाइए के नहीं है। हम थोड़े जाइ छी बताब, अपन काम से जाइ छी, काम से अभी छी। जब बड़का लोग ही तो अपने अंदर में रहो ना। केला छुए हमरा सबके, केला अभी बचबे लागी वो ना बड़ छुआ छूत माने एही जब तो डाली तभी छुआई है। लवली, अखनी जोर जवान छी, देखऽ मे कनिटा नीक छी, तऽ धनका वालो सब ओहने करैत रही, बुझलियै ने? छोड़ ओकरा सबके बात, चल अपन काम धंधा मे। जा बहन, जा। कोई काम ये ना। लौटी ओकर। चल। हम कनि अबै छी कलमा से।